टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदलामे, हमरा बदलामे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आजुक दिनसँ हमरा लोकनि आर एकटा नव पोथीके अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। एहि पोथीके नाम अछि तीतुस, जे पवित्र पोथी बाइबलक एकटा छोट पोथी अछि, मुदा एहि पोथीके महत्व बहुत बहुत बेसी अछि। तेँ एहि दुआरे हमरा लोकनि एहि रीतिसँ आरम्भ कऽ रहलहुँ हेँ परिचयात्मक अभ्यार्थ, अर्थात एहि पोथीके कने परिचयात्मक अभ्यार्थ कऽ देखब। एहि पोथीके प्रेरित पौलुस दोसर प्रेरितक पोथीसँ नहि लिखने छथि, अर्थात दोसर प्रेरितक पोथीक जकाँ नहि लिखने छथि, एहिमे कने भिन्नता अछि। मुदा प्रेरित पौलुस आर दोसर प्रेरित सभसँ अपन हिसाब किताबमे कने ओ भिन्न छथि। बाँकी बात तऽ आरम्भे जकाँ अछि, अर्थात सामान्य अछि, जेना ओ प्रायः अपन पोथीकेँ लिखैत रहैत छथिन। पवित्र आत्मामे भरि कऽ संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि, अर्थात तीतुसके समझा रहल छथिन। एहि पोथीके लेखन काल लगभग 65 ईस्वी सन कहल जाइत अछि, अर्थात लगभग 65 ईस्वीमे एहि पोथीके ओ लिखने रहथि। पौलुसक दिससँ जे परमेश्वरक चुनल लोकक विश्वास आर सत्यक ओहि ज्ञानक लेल जे भक्तिक अनुसार अछि, परमेश्वरक दास वा यीशु मसीहक प्रेरित छथि। तीतुसक पोथी 1 अध्याय के 1 पद एहि बातक कहैत अछि, प्रभुक चाकर, प्रभुक दास, खबास आ जे चाकरक विषयमे एहिठाम चर्चा अछि, बन्धुआ मजदूरक, अर्थात ओ बन्धुआ मजदूरक जकाँ स्वयंके बुझैत छथि। एहिठाम बन्धुआ शब्द जेना हमरा लोकनि बुझैत छी ओहि तरह नहि अछि। एहिठाम बन्धुआ मजदूर प्रेमक एकटा महानतम पराकाष्ठा अछि, किएक तऽ संत पौलुस कहैत छथि कि मसीहके प्रेम हमरा विवश कऽ दैत अछि हुनक सुसमाचारके सुनेबाक लेल। ओ तऽ परमेश्वरक बन्धुआ मजदूरक जकाँ थिकाह। पुराना नियममे, अर्थात जहिया हमरा लोकनि पुरना नियमक अध्ययन करैत छी, पुरना नियममे एहि बातक बताओल गेल अछि, अर्थात बन्धुआ सेवक आ तकर अर्थ की होइत अछि तकरा विषयमे हमरा लोकनि ओतऽ देखने छी। सेवार्थ जाहि भावक हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ वएह कथामृतक दृष्टिकोणसँ अभ्यार्थ अछि। प्रभु यीशु मसीह प्रेरित, अर्थात प्रभु यीशु मसीह प्रेरित पौलुसक बड़ निकटतासँ आब जाननाइ आरम्भ कऽ दैत छथि। दोसर गपमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह आ प्रेरित पौलुसक अपन नीक धियापुता बुझनाइ आरम्भ कऽ देने छथि। ओ अपन पक्षक राखि रहल छथि जे प्रभु यीशु मसीह स्वयं हुनका अपन प्रेरित नियुक्त कयने छलाह। कारण अछि जे ओ एहि पत्रीमे अपन अभिव्यक्तिके बतौने छथि, अर्थात कलीसियाक अनुदेशनमे ओहि बातक बता रहल छथि। संत पौलुस विश्वासक अनुसार कहैत छथि, ई नहि बाजि रहल छथि जे विश्वासक ऊपर वा सच्चाइक ऊपर अज्ञात तथ्य की अछि। हम प्रभु यीशु मसीहमे हुनक अपराधीक जकाँ नहि छी, मुदा हम प्रभु यीशु मसीहमे हुनक आराधित मनुखक जकाँ छी। मुदा ओ अपन कमजोरीके सेहो परमेश्वरक सन्मुखमे राखैत छथि। ओ बुझैत छथि कि हम मनुख थिकहुँ हेँ आर हमरा लगमे तरह तरहक कमजोरी अछि। अनन्त जिनगीके ओहि आशामे जिनक प्रतिज्ञा परमेश्वर जे झूठ नहि बाजि सकैत छथि अनादिकालसँ कयने छथि। तीतुसक पोथी 1 अध्याय के पद 2 एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ तीतुसक पोथी 1 अध्याय के 2 पद। अनन्त जिनगीक ओहि आशामे जिनक प्रतिज्ञा परमेश्वर जे झूठ बाजि नहि सकैत छथि अनादिकालसँ कयने छलाह। अनादिकालक आशा आर अनन्त जिनगीक आशा एहिठाम जे विचारक अर्थ अछि ओ जिनगीके ऊपर कहैत अछि। तीतुसमे पौलुस प्रभुक अनुग्रहमे 3 बेर बाजैत छथि। तीतुसक पोथी 2 अध्याय के 11 पदसँ लऽ कऽ 13 पदमे ओहि तीनो बातक प्रभुक महिमाक लेल बाजल गेल छथि, जाहि बातक हमरा लोकनि आगाँ देखब। उद्धारक ओ जानैत छथि, ई बातक शिक्षा ओ दऽ रहल छथि, ओ वर्तमान छथि आ भविष्य सेहो छथि। एहि आशामे संत पौलुस तीतुसके समझा रहल छथिन कि देखियौ कि प्रभु यीशु मसीह वर्तमान आ भविष्य दुनू छथि, अर्थात अहाँ हुनकामे दोनो ठाम आशा राखि सकलहुँ हेँ, अपन वर्तमानमे आर अपन भविष्यमे। धन्य आशा पर टिक कऽ रहबाक अछि आ यह विश्वासके, अर्थात यह विश्वासके भक्तिके नीक पहिचान अछि। एहिसँ अहाँ चिन्हल जायब कि अहाँ प्रभु यीशु मसीहके धन्य आशामे अपन जिनगीके बिता रहल छी। एहि बातक कहियो नहि बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वर कोनो मनुखसँ कोनो बात झूठ बाजने छथि। ओ बाजि नहि सकैत छथि, किएक तऽ हुनका केकरोसँ डेराबैके जरूरत नहि अछि। पवित्र पोथीके एकटा महान विद्वान बाजैत छथिन कि झूठ मनुख किएक बाजैत छथि? किएक तऽ ओ ई बुझैत छथि कि हमरा आगाँमे जे पात्र छथि ओ हमरासँ मजबूत छथि, हुनकासँ हमरा किछु हानि भऽ जायत, एक परिस्थिति। आ दोसर परिस्थिति अछि कि मनुख स्वयंके पैघ करबाक लेल झूठ बाजैत छथि। ई दूटा मुख्य परिस्थिति अछि। एना तऽ बहुत परिस्थिति अछि जाहि परिस्थितिमे मनुख झूठ बाजैत अछि, मुदा मुख्य रूपे इएह दूटा परिस्थिति आबैत अछि। 3 अध्यायके 4 पदमे पौलुस लिखैत छथि, एहन कहियो नहि हुएक, मुदा परमेश्वरे सच्चा ठहरेक, किएक नहि समस्त मनुखक झूठा पाओल जाइक। जेना कि लिखल अछि जे अहाँ अपन कथामे खरा और अपन न्यायमे सच्चा ठहरब। एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ रोमियो पोथी तकर 3 अध्याय आ तकर 4 पदमे। कहियो कहियो हमरा सब परमेश्वरक न्यायके प्रतिपक्षमे एहि तरहक कथा करैत छी जे उचित नहि अछि। परमेश्वर धरती पर ठहराओल गेल व्यवस्थाक अनुसार अपन काज करैत छथि। पौलुस कहैत छथिन जे परमेश्वर झूठ नहि बाजि सकैत छथि आ लोक एहि बातक सर्वदा प्रयास करैत छथि जे परमेश्वर एहि तरह नहि कऽ सकैत छथि। इएह एकटा कारण अछि जे परमेश्वर मनुख जातिक संगे झूठ किएक बजताह। जेना हम अहाँके बाजलहुँ हेँ कि हुनका केकरोसँ डर नहि अछि, हुनका केकरो परवाह नहि अछि। ओ परवाह किएक करता? किएक तऽ हुनका मालूम छनि कि ओ के थिकाह आर हुनक अस्तित्व की छनि। मुदा हमरा सब मनुख छी, हमरा सभक अस्तित्व बड्ड कम दिनक लेल अछि। हमरा सब एहि संसारमे बहुत कम दिनक अस्तित्वमे जीवित रहैत छी, तकरा बाद एहिठामसँ विदा भऽ जाइत छी। अहाँ की बुझलहुँ हेँ? जाहि बातक अहाँ नहि देख सकलहुँ हेँ, ओहि बातक परमेश्वर देख सकैत छथि। दोसर गपमे हम ई कहब कि जाहि बातक अहाँ नहि देख सकलहुँ हेँ वा नहि देख सकैत छी, ओहि बातक परमेश्वर देख रहल छथि। परमेश्वर अपन बराबरी कहियो नहि देखाबैत छथि। परमेश्वर कहियो कोनो परिस्थितिमे झूठ नहि बाजि सकैत छथिन। जे ओ बड्ड न्यायी छथि एहिमे कोनो सन्देह नहि। परमेश्वर बहुत बहुत बेसी न्यायी छथिन आ हुनकासँ बढ़ि कऽ आर केओ दोसर नहि भऽ सकैत छथि। हुनक न्याय आसनक सन्मुखमे वएह ठाढ़ भऽ सकैत छथिन जे हुनकासँ प्रेम राखैत छथि। अहाँ किछु एहन कऽ सकैत छी जे परमेश्वर नहि करताह। परमेश्वर सर्वदा पवित्र रहताह, पवित्र छथि। मनुख बिनु यीशु के पवित्रताक आगाँ नहि जा सकैत छथि, अर्थात स्वर्गधाम मे प्रवेश नहि कऽ सकैत छथि। आ इएह हुनक स्वभाव छनि। ओ झूठ नहि बाजि सकैत छथि। पापक संगे समझौता नहि कऽ सकैत छथि। ई हुनक सुझाव अछि। ओ कहियो धोखा नहि देताह आ नहि कहियो झूठ बजताह, ई हुनक स्वभाव छनि। मुदा हँ, तऽ परमेश्वरक इच्छा छनि, ओ हुनक आन्तरिक स्वभाव छनि, मुदा ई सभटा बात मनुख कऽ सकैत अछि, जेना कि झूठ बजनाइ, दोसराके धोखा देनाइ, मिथ्या गप करनाइ आदि आदि। ई हमरा सभक स्वभावमे अछि। मनुख ई बात कऽ सकैत अछि, मुदा परमेश्वर कहियो एहि बातक नहि करतथि। आ बाचा परमेश्वर मनुखक संगे जे कयने छथि, जे बान्हने छथि, ओ कहियो अनेरेमे नहि बान्हने छथिन आ नहि झूठामे ईमे बान्हने छथिन आ नहि कहियो ओहि तरहक काज कऽ सकैत छथिन। मुदा अखन उचित समय पर ओ अपने वचनक ओहि प्रचारक द्वारा प्रकट कयलथि जे हमर उद्धारकर्ता परमेश्वरक आज्ञाक अनुसार हमरा सौंपल गेल छल। तीतुसक पोथी 1 अध्याय के 3 पद हमरा संगे एक बेर आर देखियौक। मुदा अखन उचित समय पर ओ अपने वचनक ओहि प्रचारक द्वारा प्रकट कयलथि जे हमर उद्धारकर्ता परमेश्वरक आज्ञाक अनुसार हमरा सौंपल गेल छल। उचित समय पर अर्थात हुनक अपन समय पर अर्थात परमेश्वर अपन कालक अनुसार और अपन बातक अनुसार आगाँ जाइत छथि। ओ बन्धनमे नहि रहैत छथि, किएक तऽ ओ एहि तरहेँ असफल भऽ जा सकैत छथिन। परमेश्वर चाहैत छथिन कि अहाँ असफल नहि भऽ जाउ, मुदा अहाँ सफलताक डगर पर बढ़ैत जाउ, जाहिसँ प्रभुक महिमामे, प्रभुक कृपामे, प्रभुक दयामे एहि बातक ओ कऽ सकैत छथि। किएक तऽ ई परमेश्वरके नियम छनि, हुनक इच्छा छनि आ हुनक नियमके, हुनक इच्छाके केओ तोड़ि नहि सकैत छै। ई सामर्थ्य परमेश्वर मनुख जातिके नहि देने छथिन आ नहि ई अधिकार ओ अहाँ वा हमरा देने छथि। ओ अपन समय पर अपन इच्छानुसार अपन वचनक प्रचार करौतथि आ इएह बातक वचनक अनुसार ओ प्रचारक संगे लागल छथि। एहि तरह संत पौलुस तीतुसके एहि बातक बता रहल छथि, किएक तऽ ओहि कालमे किछु बातक अपना दिस करबाक लेल तुरही बजाओल जेतैक, अर्थात तुरही बजाओल जाइत रहैक आ जँ ई कथा भऽ जाइत तऽ ओ अपन महिमामे एहि कथाके प्रकट कऽ देताह, किएक तऽ ई प्रभुक वाणी छनि आर इएह कथा आगाँ जाकऽ प्रभु यीशु मसीहके ओहि बातक प्रकट करैत अछि जे मनुख जातिके फायदाक लेल सर्वथा उचित अछि। हमर मृत्यु प्रभु जानैत छथि, हमर जिनगी प्रभु जानैत छथि आर हमर मृत्युके की हालत हैत तकरा विषयमे हुनका जानकारी छनि। ओ जानैत छथिन कहिया, कोन ठाम, कोना कऽ। श्रोता मित्र, हमरा सब भने केतबो चलाक भऽ गेल छी, केतबो बुद्धिमान भऽ गेल छी, केतबो विषय वस्तु के महान ज्ञाता भऽ गेल छी, मुदा एहि बातक नहि जानै छी कि कोना कऽ, कहिया आ कतऽ। भने ई जरूर जानै छी तऽ सब केओ जानैत छथि कि जहन हमरा सब एहि संसारमे आयल छी तऽ एक दिन एहिठामसँ विदा होयबाक अछि, मुदा कोना कऽ, कहिया, कोन ठाम, एहि बातक हमरा लोकनि नहि जानैत छी आ नहि केओ विद्वान एहि बातक बता सकैत छथि। मुदा संत पौलुस एहिठाम तीतुसके समझा रहल छथिन कि अहाँ तैयार भऽ जाउ जे हमर उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह मनुख जातिके जाहि उद्धारक बाट देने छथि तकरा ऊपर ओ चलथि आ प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीके महानतम बात बुझथि। तीतुस जे एके विश्वासके सहभागितामे हमर सच्चा पूत छथि, पिता परमेश्वर आर हमर उद्धारकर्ता मसीह यीशुक दिससँ अनुग्रह आ शान्ति भेटनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम तीतुसक पोथी 1 अध्याय आ तकर 4 पदमे देखैत छी। तीतुस हमर पूत आर हमर वास्तविक पूत, एहिमे बहुत अन्तर अछि। बताओल गेल अछि ओ हुनका अपन पूत कहैत छथि। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि ओ हुनक पूत वास्तवमे नहि छलाह, मुदा प्रभु यीशु मसीहमे ओ छोट रहथि तेँ हुनका अपन पूतक जकाँ स्नेह करैत छलखिन। यीशु मसीहक महिमामे ओ कहैत छथि कि तीतुस पौलुसक आत्मिक पूत छलाह। ओ एहिठाम सामान्य विश्वासक विषयमे बताओल गेल गतिके बता रहल छथि आ ई प्रभु यीशु मसीहके जीवित विश्वास अछि, तेँ ओ एहि तरहसँ हुनका सम्बोधन कऽ रहल छथिन। जेनाकि हमरो सब किनको किनको बाजैत छियनि कि यौ धियापुता, एना अहाँ सब किया कऽ रहलहुँ हेँ, यौ हमर पूत, एना अहाँ कतऽ जा रहलहुँ हेँ। न्याय, अनुग्रह आओर दयाके विश्वास योग्य आवश्यकता अछि। प्रभु अपन बातक कृपाक अनुसार बताबैत छथि, अर्थात प्रभु अपन बातक ओ कृपा कऽ कऽ बताबैत छथि। प्रभु यीशु मसीहके कृपासँ अपन कथाके कहल जाइत अछि। प्रभुक दया बड आध्यात्मिक बातक ऊपर निर्भर करैत अछि। दोसर गपमे अहाँक आध्यात्मिक जिनगी, अर्थात अहाँक आध्यात्मिक जिनगीके बात निर्भरता एहि बातक ऊपर निर्भर करैत अछि कि अहाँ वस्तुतः अपन प्रभु यीशु मसीहसँ कतेक नेह राखैत छी आर अहाँक नेहक गहराइ कतेक अछि। हम एहि बातक बड स्पष्टतामे देखैत छी जे ओ अपन महिमामे अछि आ जे आज्ञा करितथि ओ रहैत छथि, ओ अपन प्रभुक महिमामे जीवित रहताह। प्रभुक दयामे ओ अपन कथाके बता रहल छथि, ओ अपन बातक कृपासँ बाजि रहल छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक जानकारी राखैत छथिन कि शान्ति आ महिमा आ कृपा आ दया हुनका हमरे दिससँ भेटतनि। आवश्यकता अछि कि प्रभु यीशु मसीहमे हमरा लोकनि आराम करी। प्रभु यीशु मसीह समस्त आत्मिक बातक पिता छथि। एहि तरह हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ कि हमरा सभक आत्मिक जिंदगी के विश्लेषण प्रभु यीशु मसीह कऽ रहल छथि। हालांकि ई बड छोट अध्याय अछि, ई बातक लऽ कऽ हमरा लोकनि चिन्तित नहि होयब कि बहुत छोट पोथी अछि, बड छोट अध्याय अछि, से गप नहि। गप ई अछि कि प्रभु यीशु मसीह जे उद्धारकर्ता छथि, जे उद्धारक के महान समाद हमरा सब गोटेके देलनि, हमरा सभक लेल उद्धारक द्वार खोलि देलनि, एहि बातक लेल हुनका हृदयसँ धन कहियौक। एहि दुआरे हम अहाँक क्रेतमे छोड़ि कऽ आबि गेलहुँ हँ जे अहाँ शेष बचल बातक सुधारियौक और हमर आशाक अनुसार नगर नगर प्राचीनक नियुक्त करियौक। एहि बातक हमरा लोकनि तीतुसक पोथी 1 अध्याय के 5 पद में पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। जँ पवित्र पोथी बाइबिल अहाँक लगमे अछि तऽ हमरा संगे अहूँ पढ़ि कऽ देखियौक। तीतुसक पोथी 1 अध्याय के पद 5। एहि दुआरे हम अहाँक क्रेतेमे छोड़ि कऽ आयल छलहुँ हेँ जे अहाँ शेष बचल बातक सुधारियौक आर हमर आशाक अनुसार नगर नगर प्राचीनक नियुक्ति करियौक। पौलुस क्रेतेमे तीतुसके छोड़ि देने रहथि। ओतऽ एहि स्थानीय मण्डलीके विस्थापित स्थापनाके विषयमे बता रहल छथि, किएक तऽ मण्डलीमे जँ कोनो तरहके विस्थापना आबैक तकरा व्यवस्थित करबाक जिम्मेवारी हुनके देवल गेलनि, अर्थात ओ अगुवाक रूपमे ओतऽ लोकक मध्यमे काज कऽ रहल छलाह। क्रेतेक टापू समूह मध्यक सागरक एकटा सबसँ पैघ टापू अछि। एहि सबटा विषयमे बहुत कहावत और मान्यता झुनल जा सकैछ, बतावल जा सकैछ। ई बात ग्रीक भाषासँ जुड़ल अछि। लगभग समस्त टापूमे इएह गति अछि। दोसर गपमे समस्त टापूमे स्थिति बहुत नीक नहि छलनि। हुनक ई परम्पराक अनुसार ई मध्यमे अछि, तैँ मनो प्रथम दशाक अनुसार हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी कि जे क्रेत टापूक हेतु नियम व्यवस्थाक कऽ देने रहथि ओ ओहि विधाक जीत नेने रहथि। ओ अपन कथामे एहि बातक मिला कऽ राखने छथि। ओ अपन विधाक बाजि चुकल छथि। क्रेतक रोमी साम्राज्यमे 20 अर्थात बीसी 67 मे जोड़ि देबल गेल छलैक। संत पौलुस अपन सेवाक आरम्भ एहिठाम कयने रहथि, अर्थात एहिठाम आबि कऽ कयने रहथि। एहि बातक हालांकि कोनो रिकॉर्ड नहि अछि एहिठाम कहिया कयने रहथि, मुदा लोक कहैत छथि, विद्वान सब कहैत छथि कि ओहिठाम आबि कऽ सेवाक आरम्भ कयने रहथि। ई एकटा बड्ड पैघ प्रक्षेत्र छल। क्रेतक एना तऽ खराब स्थान छल आ लोक सब सेहो ओतऽ नीक नहि रहथि। दोसर गपमे लोक ओहिठाम संसारिक छलाह आ लोकक संसारिक गतिविधिमे बड्ड मोन लागैत रहनि। पौलुस स्वयं स्वीकार करैत छथि जे ओ सभ बड्ड झूठ बजनिहार लोक सभ रहथि आ ई बात तऽ आवश्यक छल और ओ सभ ओहि कालमे एहि बातक लेल प्रसिद्ध छलाह कि क्रेतमे जे बड्ड नीक नगरि तऽ अछि मुदा ओहिठामक लोक अर्थात ओतुक्का लोक खूब झूठ बाजैत छथि। तीतुसक मण्डलीकेँ व्यवस्थित करबाक रहनि। ई आज्ञा हुनका सन्त पौलुससँ भेटल रहनि, किएक तँ कलीसियामे प्राचीनक माननाइ आ तकर पूर्णकालीन सेवा देनाइ बड़ जरूरी भऽ गेल रहैक। शेष कारण छल कि क्रेत नामक एहि टापूमे शहरमे मण्डलीकेँ व्यवस्थित करनाइ कोनो आसान काज नहि छल। जेना कि हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि क्रेत एकटा एहन टापू छल, ओतयक मण्डली एहि तरहक छल जतय सांसारिक बातक प्रति लोकक तरह तरहक मन रहनि, हुनक आस्था रहनि। पौलुस कहलनि कि हम तऽ अहाँके क्रेते नगरमे नियुक्त कऽ देलहुँ हेँ आर अहाँ एहि नगरमे प्राचीनक नियुक्त करियौक, जाहिसँ एहिठाम परमेश्वरक काज बढ़ैक आ लोक सुसमाचार सुनैक आ अपन मोनके अपन जिन्दगीके प्रभुके दऽ दैक, जाहिसँ हुनक उद्धार होइन आओर ओ अनन्त कालक जिन्दगीमे प्रवेश पाबथि। किएक तऽ एहिठाम एहि बातक कहल जाइत अछि आओर इएह एहि बातक कहल गेनाइ बड़ जरूरी अछि। क्रेते अपन बातक कहल अभिव्यक्तिमे बाजि रहल छथिन आ एहि विधामे ओ बाजि रहल छथिन। ई उदाहरण आजुक युगक लेल बहुत मण्डलीक लेल सेहो आदरणीय बात अछि। किएक तऽ जेना जेना ओ हुनका कहलनि तेना तेना ओ करैत गेलाह। आ जे निदेश और एक्के पत्नीक पति होइक, जिनक लड़का वाला विश्वासी होइक और जिनका लुचपन और निरंकुशताक दुख नहि होइक। एहि बातक एहिठाम ओ बता रहल छथि कि अहाँ किनका किनका आ कोन आदमीके प्रभु यीशु मसीहके लेल नियुक्त करब जे मण्डलीके सेवा करतथि। आब जँ केओ दोषमुक्त छथि वएह अगुआ होयताह। एहिठाम दोषमुक्तक अर्थ ई नहि अछि जे ओ परिपक्व अर्थात पापरहित छथि। एकर अर्थ इएह होइत अछि कि जिनका हृदयमे परमेश्वरक प्रति महान आदर भाव छनि, जे हुनका हेतु काज करऽक इच्छा राखैत छथि आ जे पवित्रताक साथ जियै के अपन मनसाक व्यक्त करैत छथि कि हम हुनका संगे पवित्रतामे रहबैक, तहन एहि तरहक लोकक अगुआक रूपमे अहाँ नियुक्त कऽ देबनि। एहि तरहेँ जे बात अछि, एहि बातक बता कऽ संत पौलुस हुनका क्रेतमे कलीसियामे छोड़ि देने रहनि, जे एकटा ओहि कालक टापू छलैक। अब हमरा सब एहि पोथीके अर्थात तीतुसक पोथीके एक अध्यायके पद 7 के देखब, किएक तऽ अध्यक्ष के तऽ परमेश्वरक भण्डारी होयबाक कारणे निर्दोष होयबाक आवश्यकता अछि। नहि तऽ हठी आ नहि क्रोधी आ नहि पियक्कड़ आ नहि मारपीट करऽवला आओर नहि नीच कमाइक लोभी। एहि तरह ओ बता रहल छथि कि कोन कोन गुण एकटा अगुआक लगमे रहबाक चाही जाहिसँ कलीसियाके सुधार हुएक, जाहिसँ मण्डलीक सुधार हुएक आ मण्डलीके आनो लोक हुनका देख कऽ अर्थात हुनक प्रतिनिधित्वसँ प्रभावित भऽ कऽ हुनका सङ्गे चलैत। किएक तऽ जँ अहाँके लग क्रोध रहत, जँ अहाँके लग लोभ रहत, तहन क्रोध आ लोभक कारणे मनुख बहुत बेर खसैत छथि आ हुनक विद्वता, हुनक ज्ञान आ हुनक सर्वांगीण विकासक जे बात छल से सभटा बाधित भऽ जाइत अछि। तैँ पिता परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथिन कि एहि तरहक लोकक अहाँ नियुक्त करब जिनका शीघ्र तामस नहि चढ़ैत छनि। मनुख होयबाक कारणे मनुखक तामस तऽ चढ़ैत अछि, मुदा हुनका शीघ्रतामे तामस नहि चढ़ैत छनि आ तामस चढ़लाक बादो ओ कोनो अनर्गल काज नहि करैत छथि। ई सभटा बातक विषयमे संत पौलुस तीतुसकेँ बता रहल छथिन, किएक तऽ अगुआ आओर अध्यक्ष तऽ परमेश्वरक सेवकक दिस इशारा करैत अछि। अगुआ एकटा खास व्यक्तित्वके दिस इशारा करैत अछि। हुनक दैहिक आओर आत्मिक दुनू रूपमे बड्ड पवित्रतामे रहबाक आवश्यकता छनि। तीतुसक नियुक्ति कयल गेलाह। त्युक्स नियुक्त कयल गेल छलाह, जाहिसँ तीतुस एहि बातक बुझैत कि कोन कारणे पिता परमेश्वरक महान दास संत पौलुस हुनका नियुक्त कयने छथि। अर्थात हुनका उद्देश्य बुझा रहल छलाह कि कोन उद्देश्यक लेल नियुक्त कयल गेल रहैत। आवश्यकता अछि प्रभुक संगे जिनगी बितौनाइ बा राखल गेल बातक। एहिठाम राखल गेल बातक अर्थ इएह भेलैक कि जे बात प्रभुक दिससँ अहाँके करबाक लेल कहल गेल अछि तकरे टा करब, बाँकी बातक अपन जिनगीमे नहि आबऽ देबैक। इएह होइत आर प्रभुक संगे अपन जिनगी लऽ जेबाक हिसाबे बाजल गेल अछि। तीतुसक तऽ नियुक्ति भेलनि आवश्यकता छल, किएक तऽ एहि बातक आवश्यकता संत पौलुस बुझि गेल छलाह कि ओहिठाम एकटा अगुआके नियुक्तिक आवश्यकता अछि, तेँ हुनका ओ नियुक्त कऽ देलनि आ कहलनि कि अहाँ अपन हिसाबे एहि तरहके गुणवला मनुखक नियुक्ति कऽ देबैक जे परमेश्वरक सेवामे अभ्यार्थ रूपेँ आगाँ बढ़ैक, निस्वार्थ रूपेँ आगाँ बढ़ैक, प्रेमसँ आगाँ बढ़ैक आ हुनका हृदयमे केकरो प्रति कोनो तरहक बैर भाव आर दुष्कामना नहि रहैक। यह बात आजुक समाजमे, आजुक परिवारमे हमरा लोकनि कमी देखैत छी। एहि बातक सर्वदा अभाव आजुक परिवारमे, आजुक मण्डलीमे, आजुक समाजमे पाओल जाइत अछि। मुदा पहुनाइ करऽवला आर भलाइके चाहऽवला संयमी, न्यायी, पवित्र आओर जितेन्द्रिय होइक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम तीतुसक पोथी 1 अध्यायके 8 पदमे देखैत छी। ई सबटा गुणवला व्यक्ति अगुआ भऽ सकैत छथि। ई सबटा गुणवला व्यक्ति प्रभु यीशु मसीहके सेवक भऽ सकैत छथि। यह बात आजुक परिस्थितिमे बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। आ विश्वास योग वचन पर जे धर्मक उपदेशक अनुसार अछि स्थिर रहैक, जे खरा शिक्षासँ उपदेश दऽ सकैत आर विवादक मुख बन सेहो कऽ सकैत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 1 अध्यायके 9 पदमे देखलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तँ सत्यापित कऽ कऽ देख सकैत छी। बाजि रहल छथि कि ओ विद्वान सेहो रहथि, हुनका भाषा ज्ञान सेहो रहनि, जाहिसँ ओ कोनो बातक अपन लोकक हुनके भाषामे समझा सकथि। एहि तरहसँ हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर बहुत छोट छोट बातक सेहो ध्यान राखैत छथि। एहि तरह हमरा लोकनि परमेश्वरक आज्ञाके हुनके इच्छानुसार आगाँ बढ़ा सकैत छी, हुनक राजक महिमाके लोकक बता सकैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन भेंट हैत दोसर कार्यक्रममे। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।